भाईजी। हाँ। हे, एते गुस्सो ठीक नहि होइ छै। किया रे? हे, परिवार में कनि दबि के रहऽ के चाही। रे, हम दबि कऽ रहू, सही नहि बाजू। की भेल से? भेलो कि नहि बुझली, खेतो पीतो सासुर के आ गुण गेतो खाली नैहर के। जे हमरा नैहर में बाबू ई बना के रखे, परी बना के रखे, नैहर में हमरा एक गिलास पानि नहि लाबऽ पड़ैत रहए, खाना नहि बनबऽ पड़ैत रहए, हमरा कोनो काज नहि करऽ पड़ैत रहए, सब चीज महारानी जेना हम रही। आ सासुरमे तऽ जेना लगै छै हमसब नौकरानी बना कऽ रखियै। जे खाइ पीबै छै तऽ कनि सासुरोके तऽ गुणगान करी, से नहि, एकदम नैहरेके पक्षमे। आ एकटा तऽ आओर बात जे हमर पप्पा गाँवमे पहिल राजदूत हमरे ओतऽ आयल, हमरा पहिल साइकिल खरीद लेत, आओरके तऽ जेना साइकिल खरीदेबे नहि केलै। आ एक तऽ हमसब जेना लगै छै आतङ्कवादी होइ आ ओसब परी होइ, हमसब डाउनलोड भऽ कऽ आयल छियै जेना, आ ओसब अपन एनी, बुझलियै ने? तऽ ओकर बाद एकटा तऽ आओर बढ़िआँ बात कहलै जे हमर पप्पा एकटा टेप रिकॉर्डर अनलथि, 24 घण्टा बाजैवला। तऽ हम बुझबे नहि केलियै। तकर बाद हम बुझि ध्यान दिमाग लगेलहुँ, ओ 24 घण्टा बाजैवला तऽ हमर सासे छै जे खूब बजै छै। तऽ हम कहलियै, एना इनडायरेक्ट रूपसँ किया कहै छियै? डायरेक्ट रूपसँ कहि दियौ जे माँके बारेमे अहाँ अपन कहै छियै। तऽ खेतुन पीतुन पूरा सासुरके आ गुण गेता नैहरके। ओहन ओहन लड़कीके अहाँ सब टैग करू जे पूरा चीज करता सासुरके, लेकिन गुण, आ हमसब तऽ जेना लगै छै आतङ्कवादी होइ, हुनका सब लए तऽ किछु छियैहे।